लगातारक वर्षा के कारण आयल बाढ़ि सँ प्रदेश 2 मे सबसँ बेसी मानवीय क्षति भेल छै। प्रदेश 2 सरकारक आंतरिक तथा कानून मंत्रालय उपलब्ध करौने तथ्यांक अनुसार प्रदेश 2 मे अखन धरि 35 गोटे के मृत्यु आ 11,788 परिवार बेघर भेल छै। प्रदेश 2 क्षति के विवरण: मृत्यु 35 गोटे, बेपत्ता 2 गोटे, घायल 7 गोटे, प्रभावित घर 1,18,104, प्रभावित सर्वसाधारण 6,74,188, बेघर परिवार 11,788, पूर्ण रूप में क्षतिग्रस्त घर 3,650। तहिना जिला अनुसार देखल जाय त प्रदेश 2 में सबसँ बेसी मानवीय क्षति रोथड़ में भेल छै। रोथड़ में 9 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना महोत्तरी में 7, धनुषा में 6, सिरहा में 6, परसा में 4, बारा में 2 आ सरलाही में 1 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना क रोथड़ आ सिरहा में 1-1 गोटे बेपत्ता रहल छै। बाढ़ि सँ प्रदेश 2 में 2 गोटे प्रहरी सहित 7 गोटे घायल भेल छै। 1,18,104 प्रभावित घर सबके संख्या छै। विस्थापित घर संख्या 11,788, प्रभावित आदमी एहिसँ 6,74,188। घर सब जे पूर्ण क्षति भेल छै ओ अपने के 3,650। प्रदेश 2 में बाढ़ि सँ सबसँ बेसी घर में क्षति महोत्तरी में भेल छै। महोत्तरी में 40,000 घर क्षतिग्रस्त भेल छै, जाहि में सँ 2,000 घर त पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल छै। तहिना रोथड़ में सेहो 40,000 घर में क्षति भेल छै। ओतऽ 400 घर पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल छै। घर पूर्ण रूप में क्षति के हिसाब सँ तेसर सबसँ बेसी क्षति सिरहा में भेल छै। सिरहा में 2,534 टा घर क्षतिग्रस्त भेल छै, जाहि में सँ 1,011 टा घर पूर्ण रूप में क्षतिग्रस्त भेल छै। तहिना सरलाही में 25,549, धनुषा में 3,125, सप्तरी में 3,000, परसा में 2,572 आ बारा में 1,124 टा घर में सामान्य आ मध्यम किसिम के क्षति भेल छै। बारा में 1,324 टा घर में क्षति पहुंचल छै। घर पूर्ण रूप में क्षति के हिसाब से सरलाही, सप्तरी, धनुषा, परसा आ बारा में पूर्ण रूप में घर क्षति के संख्या कम रहल छै। विस्थापित घर परिवारक विवरण: प्रदेश 2 सबसँ बेसी महोत्तरी में 5,200 घर परिवार विस्थापित भेल छै। तहिना सरलाही में 2,105, सिरहा में 1,834, परसा में 1,002, रोथड़ में 1,000, सप्तरी में 300, धनुषा में 279 आ बारा में 68 टा घर परिवार विस्थापित भेल छै। बाढ़ि सँ सबसँ बेसी रोथड़ आ सप्तरी में 18 टा स्थानीय तह प्रभावित भेल छै। महोत्तरी में 15, सरलाही में 13, परसा में 10, धनुषा में 10, सिरहा में 7 आ बारा में 3 टा स्थानीय तह अधिक प्रभावित भेल छै। ई आंकड़ा प्रदेश 2 सरकार उपलब्ध करौने साउन 5 धरिक आंकड़ा छै। मुदा संघीय सरकार आ प्रदेश सरकार सँ निकालल गेल आंकड़ा में एकरूपता नहि देखल गेल छै। ओना तऽ और विवरण आब एखनो बाकी छै। बाढ़िक कारण सैकड़ों ठाम में सड़क सब टूटल छै। कनेक्टिविटी नहि भेला के कारण सँ सेहो क्षति के यथार्थ आ अंतिम विवरण आब नहि सकल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में आकाश झा के संग संतोष शर्मा के रिपोर्ट।